त्रेता युगक ओ पवित्र संबंध जखन विवाहक बाद जनकपुरसँ जानकीक डोली उठल छल आ अयोध्या गेल छल, से कतेको सदीक बाद वएह इतिहास आ आस्था के एक सूत्र में बन्हबाक फेरसँ प्रयास भऽ रहल अछि, जकर नाम अछि राम जानकी पथ। आ एहि पथ के काज अत्यंत तेज गतिसँ चलि रहलैए। से वीडियो में यह खबर सविस्तार कहब, मुदा ताहिसँ पहिने नमस्कार। अपने लोकनि देख रहल छी समदिया आ हम छी अक्षय। एहिमे कनियो संदेह नहि जे श्रीराम के जन्मस्थली अयोध्या से सीताक नैहर मने नेपालक जनकपुर धरि बनवला राम जानकी मार्ग आबऽ वाला समय में देशक धार्मिक पर्यटन आ बुनियादी संरचनाक तस्वीर बदलि कऽ राखि देत। आ से कहबाक आधार ई जे एहि महत्वाकांक्षी फोर लेन हाईवेक निर्माणक बाद अयोध्या में प्रभु श्रीराम के दर्शन करऽ वाला श्रद्धालु लेल जानकीक अंगना धरि पहुंचब अत्यंत सहज भऽ जायत। एहि बात के एना सेहो कहल जा सकैए जे निकट भविष्य में अयोध्या से सीतामढ़ी के यात्रा मात्र 5 से 6 घंटा में पूरा कयल जा सकैए। जनतब दी जे प्रस्तावित राम जानकी मार्ग मान्यता अनुसार वह मार्ग छै जाहि रस्ते कहियो अयोध्या से जनकपुर रामक बरियाती गेल छल। से एहि दृष्टिये ई कहब बेसी उचित हैत जे राम जानकी मार्ग एकटा सड़क परियोजना से बेसी आस्था आ इतिहास से जुड़ल ओ मार्ग अछि जे सोझे अयोध्या आ जनकपुर के जोड़त। से परियोजना के पूरा भेला से रामायण सर्किट के तऽ मजबूती भेटबे करत, संगहि एहि मार्ग पर देश विदेशक श्रद्धालु लोकनिक आवागमन सेहो बढ़बाक संभावना छै। जनतब दी जे वर्तमान में अयोध्या से जनकपुरक दूरी लगभग 459 किलोमीटर छै, जकरा तय करऽ में यात्री लोकनि के 14 से 15 घंटा लगैत अछि। लेकिन एहि नव सड़क परियोजना के जमीन पर उतरि गेलाक बाद ई दूरी करीब 90 किलोमीटर घटि जायत। मने रामायण कालिक एहि दुनू सांस्कृतिक केंद्रक बीचक दूरी मात्र 369 किलोमीटर रहि जायत, जकरा आधुनिक तकनीक आ बेहतर चौड़ीकरणक कारणे मात्र 5 से 6 घंटा में पूरा कयल जा सकैए। से एहि परियोजना के पूर्ण भेलाक बाद एक दिस जतय यात्री लोकनि के समयक बचत हेतनि, तो ओतहि दोसर दिस देश विदेश से आबयवला श्रद्धालु सबके सेहो एकटा सुगम आ सुरक्षित यात्राक अनुभव हैत। एहिठाम अपने लोकनि के इहो बुझब आवश्यक अछि जे केंद्र सरकारक एहि पैघ आ दूरगामी परियोजनाक कुल लंबाई लगभग 240 किलोमीटर निर्धारित कयल गेल अछि, जकर निर्माण में करीब 6155 करोड़ टकाक एकटा मोट राशि खर्च कयल जेतै। से सरकार एहि पूरा प्रोजेक्ट के साल 2027 धरि पूरा करबाक एकटा निश्चित लक्ष्य रखने अछि आ ताहि दिस तेजी से काज सेहो भऽ रहलैए। एहिठाम इहो जनतब दी जे एहि हाईवे के किछु एहि तरहे डिजाइन कयल गेल छै जे यात्रा के दौरान यात्री लोकनि के जाम या गतिरोधक स्थितिक सामना नहि करऽ पड़त। आ एकर मुख्य कारण ई जे एहि पूरा मार्ग पर 4 ठाम अर्थात सिवान, तरवारा, बसंतपुर आ मसरख में बाईपासक निर्माण कयल जेतै, जाहिसँ कि घनगर आबादी वाला इलाका में सेहो गाड़ी सभक रफ्तार कम नहि हो। एतबे नहि, एकर अतिरिक्त यातायात के पूर्णतः निर्बाध आ सुरक्षित बनेबाक लेल एहि सड़क में एकटा बड़का 14टा छोट पुलक निर्माण कयल जेतै, संगे 15टा अंडरपास, 2टा ग्रेड सेपरेटर आ एकटा रेलवे ओवरब्रिज सेहो बनायल जायत। एहिठाम इहो कहि दी जे 4 लेन सड़क अयोध्या से शुरू भऽ कऽ उत्तर प्रदेश आ बिहारक सीमा होइत सिवान, सारण, मसरख, शिवहर आ सीतामढ़ीक रास्ते भिट्ठा मोड़क लगीच नेपालक सीमा में प्रवेश करत। से विस्तृत मार्गक कारणे बिहारक कतेको पछड़ल आ ग्रामीण इलाका के एकटा नीक सड़क कनेक्टिविटी भेटत, जे कतौ ने कतौ ओहि इलाका सभक विकास के सेहो एकटा गति प्रदान करत। एकर अतिरिक्त ई सड़क मार्ग चालू होइते एक दिस जतऽ धार्मिक पर्यटन के विस्तार भेटत, तो ओतहि दोसर दिस स्थानीय स्तर पर व्यापार, वाणिज्य आ परिवहन के सेहो लाभ होबाक संभावना छै। एतबे नहि, ई राम जानकी मार्ग भारत आ नेपालक धार्मिक संबंध के सेहो मजबूती देत, कारण हमरा लोकनि जनैत छी जे जनकपुर माता सीताक नैहर अछि आ अयोध्या सासुर। से ई सड़क मिथिलाक बेटी जानकीक नैहर आ सासुर के बीच में सोझ संपर्क स्थापित करत। आ एहिसँ श्रद्धालु लोकनि सेहो अयोध्या, सीतामढ़ी आ जनकपुरक यात्रा एकहि धार्मिक सर्किट के रूप में आसानी से कऽ सकैत छथि। मने एहि महत्वपूर्ण परियोजना के बनि गेलासँ भारत आ नेपालक सांस्कृतिक आ धार्मिक पर्यटन के सेहो बढ़ावा भेटत। अपने लोकनि समदिया देख रहल छी। जँ ई वीडियो फेसबुक पर देख रहल छी तऽ हमर सभक पेज के फॉलो करी आ जँ यूट्यूब पर देख रहल छी तऽ चैनल के सब्सक्राइब करैत जाई। वीडियो में अंत धरि बनल रहबाक लेल धन्यवाद। नमस्कार।